नमस्कार, प्रणाम, जय मिथिला, जय मैथिली। हम मोद नारायण अपार हर्षक संग सूचित कऽ रहल छी जे मैथिल विकास प्रतिष्ठान हर साल के भांति अहू बेर कैरियर गाइडेंस प्रोग्राम कऽ रहल छथि जे 22 जून 2025 रवि दिन सुबह 10 बजे से दोपहर 1 बजे तक होयत। स्थान अछि अभिनव कॉलेज, भाईंदर ईस्ट। एहि बेर विशेष अछि जे मीरा भाईंदर के पुलिस कमिश्नर आदरणीय श्री मधुकर पांडे जी सेहो रहता और बच्चा सबके यूपीएससी एग्जाम में केना सक्सेस हेथिन से अपन अनुभव कहथिन। ओहिके संग इंटरनेशनल मोटिवेशनल स्पीकर आदरणीय श्री सचिन मांजरेकर जी सब बच्चा के सक्सेस हेबाक के गुण कहथिन। ओहिके संग मैथिल विकास प्रतिष्ठान के जे पैनल विशेषज्ञ छथि प्रोफेसर श्री अभय कुमार जी, डॉक्टर श्रीमती प्रतिभा झा जी, प्रोफेसर श्री संदीप झा जी एवं सीए श्री रमेश पांडे जी अलग अलग क्षेत्र के जानकारी देता। सब बच्चा अपन क्वेश्चन अथवा डाउट अहाँ डायरेक्ट हुनका से पूछ सकै छी और अहाँ सबके उचित आंसर भेटत, जाहिसँ अहाँ अपन अपन फील्ड में सक्सेस होयब। मैथिल विकास प्रतिष्ठान 10वीं और 12वीं पास भेलाक सब बच्चा के सर्टिफिकेट, मेडल एवं स्टडी किट के संगे स्वागत करथिन और आशीर्वाद देथिन। किछु बच्चा के ट्रॉफी सेहो देथिन, जाहि बच्चा सबके हाईएस्ट मार्क आयल अछि एहि बेर। संगहि मैथिल विकास प्रतिष्ठान जे हमर मैथिल भाई बंधु आर्थिक रूप से कनि कमजोर छथि, ओहन 20टा बच्चा के अभिनव कॉलेज में फ्री में एडमिशन करेथिन और किछु होनहार बच्चा के लैपटॉप सेहो देथिन, जाहिसँ हुनकर भविष्य में सक्सेस के कोनो बाधा नहीं आवे। हम सब मैथिल भाई बंधु से निवेदन करै छी जे अहाँ सब गोटे अपन बच्चा के संग सही समय पर आबी और मैथिल विकास प्रतिष्ठान जे एहन सुंदर काज कऽ रहल छथि ओकर लाभ उठाबी। संगहि हमरा सबके अपन प्यार और आशीर्वाद दी। बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली, जय माँ जानकी। धन्यवाद।